आ बैसल किया छी लाउ ने खाला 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 दिअ कनि एकठाम जाके लाउ जल्दी लाउ देख मुँह नहीं पाक जाए कहीं मुँह नहि पाकि जाए किया गरमे छै अइए अखने बनेलियै तामस नहीं चढ़ से कहि दै छियौ तामस नहि चढ़ ये की भेल एकरे कहल जाइ छै अर्थ कैली व्रत कैली कैली चतुर्दशी आ बुढ़बा भातार भेल सेहो परदेसी सरदुआ रे शौक तऽ हमर ताहि दिन जरि गेल जे ए, तू बुढ़बा सएह हमरा भेटलै एते दिन से कहि रहल छियौ मोबाइल हमरा कीन दे मोबाइल कीन दे कीन दै छै तो हमरा बाप रे बा एकैटा बात लऽ कऽ घोषणे छै है अमृत छै मोबाइल है हाँ हमरा चाही तऽ चाही मोबाइल हमरा बड़का मोबाइल चाही ओहिमे हम वीडियो सब देखबै हाँ। घर के काज करबै आ नीक जकाँ रहबै हमरा चाही तऽ चाही आ जकरा मोबाइल नहि छै से काज नहि करै छै तकर ककरा जिंदगी नहि मोबाइल नहि चलै छै जे छै घास कटै छी तकरो मोबाइल रहै छै जे तरकारी बेचै छी तकरो हम हाथमे मोबाइल देखै छियै हमही एकटा बुड़बक छियै जे एते दिन बिना मोबाइलके बैसल रहली ये अहाँके दिनो दिन की भेल जाइए हैं एना तऽ नहि नहि बियाह कऽ कऽ जे आयल छलहुँ हँ तऽ एना तऽ नहि अहाँ जिद करै छलहुँ हँ मोबाइल लेब आइ मोबाइल कहबै काल्हि कहबै हमरा टी वी कीन दिअ तो फेर कहबै ना। हमरा मोटर गाड़ी कीन दिअ क्या कहबो एकटा मोबाइल पहिने कीन ना मोटर गाड़ी अच्छा कीन दे। पहिने मोबाइल कीन दिअ घर तकरा पर बाद खर मोटर नहीं गाड़ी आ। आ तो पैसा ए जुटा मोन जुटा के बेसी नहि बढ़ाउ हँ कहि दै नहि तऽ छियौ ढाइले तमाचा मारबो ने मुँहे तोड़ि देबो हम। ले ले नहि कहै छै गरमे गरमे दऽ दऽ दै छियौ खाय ला मुँह पकतौ तऽ ककरो कहियही नहि से कहि दै छियौ मोबाइल हमरा चाही तऽ चाही मोबाइल एक रुपैआ दू रुपैआमे नहि अबै छै हँ 25-50 हजार रुपैआ लगै छै आ सुनै छै महीने महीने जे छै ने हँ ओहिमे कथी आ अचार करऽ पड़ै छै आ तऽ चार्ज नहि रिचार्ज होइ छै रे बुढ़बा तो की जाने गेली ओहि जमाना के मरुआ मकई के रोटी खेने टाइट भेल छै आँ आइ के गहूँम के सोहारी खेबी तऽ ने आइ जकाँ बुद्धि रहतौ नहि मानबही माने के की बात छै हमरा मोबाइल चाही तऽ चाही है कतऽ से आनि देबौ गै है कतऽ से आनि देबौ पाइ लऽ के जइयो दोकान में से मन तऽ करे के ठोस ठोस ठोसे जात जतिए देबौ जतिए देबौ जतिए देबौ हम। कोरी पुर जतो रे बोहक पोता रे गल पड़ी छै गल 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 के भाई के भाई के गल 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 पड़ी छै मोबाइल ला मार के कोरी फूट जाता देखिए दाता दिन कर तोरा हगरिया धो देता अब हो गया रे हमरा मोबाइल चाहिए तो चाहिए हम मोबाइल ल के रहबो आ मोबाइल लेता मोबाइल लेता मोबाइल हम ल के रहबो केना नहीं लेबी ई देखी ने तो चुपचाप खाना बनो ए, बुझली आइ जे खाना। भूखे रहि गेलियौ ना ओ, खाना, हाँ, दाना तऽ जेना काट के माछ के दै कटै छियौ। छै ना टुकड़ा काट के तना दै काटि छियौ, देबौ काट के दै काटि छियौ देबौ तोरा। जो ना जो ना काट के दै छियौ खइए गरमे गरमे धीपले धीपले मोबाइल लेता हमरा से गप कथी लागे केना छी आ? करब नी अरे कोई लभर छौ ए हैं? एते मौगी रखने छी मोबाइल सबके लभरे रहै छी नहि जकरा तऽ से गप करबा दिन राति हमरा मोबाइल चाही छुछो नहीं नहीं तन गई सब मौगी के देखै छी बाप रे हाथ में मोबाइल लऽ के घूमैत रहै छी हमरा कहि देलियौ खाना बना कर राख ए। तत मारि मारबो ने सबटा भूत मोबाइल के उतरि जेतौ कहिए तऽ ककरो हाँ। कहिए नहि कहलियौ ने बुढ़बा नहि कहै छी मोबाइल ले। बुढ़ा टिहर ई उम्र में बियाह करे तऽ बड़का बुझाइ छै जेना हम जुआ जीत गेल छी हैं तोरा तऽ पेड़ के राख देबो हमरा मोबाइल चाही पहिने मोबाइल किनबै छियै तकरा बाद एगो वी सी आर किनबा लेबै जाइ छियै टोला पर बहुत दिन गेला भऽ गेलै कते दिन से कहै जाइ छै आबै टोला पर हमरा घर पर जाइ छली कथी लए जाइ आँय? छलखिन घर पर की काम पैसा के छला 2 साल भऽ गेलै लेला हँ कहे लै जाने है आ दै नहीं जाने से अहाँके आदत है फेर हम एहन बात सब नहि बजथिन आँय? से कहि दै छियै ने एहन बात सब बजथिन तऽ फेर खराब बात आइ भऽ बताउ। जेतनि। एगो चीज सुनत रोज रोज टोकथिन रास्ता पेरा तऽ हिनका टोकै के नहि चाही आ जाइ छियै हम कोनो काज हम जतरा घरे बना जाइ कऽ से- छलियै, हम घरे। घरे तऽ घरे छी, हम न छी, की कहै छै एतऽ छियै घर पर तऽ आरो लोक छै कि नहि छै हमरा लै ला तऽ अहाँ लिए पाइ आँय? हम अहाँके ने कहबै घर वाला थोड़े बुझे है जे हमरा माने गार्जियन सब बुझै छै जे पैसा लेने छियै हिनकर। तऽ बुझै तऽ दू बुझलखिन? साल जे भऽ गेलै। 2 साल भऽ गेलै तऽ हेतै तब ने देबै लऽ कऽ हमरो पास मजबूरी छै ने मतलब तहन देव ने देव की महाराज कहै छै? कहिया हेतै 2 साल भऽ गेलै आँय? 4 साल के बाद तब देबै पैसा हिनका ना सुनत परसू खिन हमर बात सुनत परसू खिन गेल रहथिन हाँ। तऽ हम कहलियनि कि नहि कहलियनि जे एक महीना के बाद हिनका पैसा देबनि तऽ अखन जे मांगे छथिन तऽ अखन कतऽ से दऽ दियनि लऽ कऽ से पहिले छीन अरे लेथिन दू चमड़ा साल के दऽ देबनि। समयो है ना आँय? बड अहाँ लेकिन जे है छी के समय भेलै दू ना। साल में अहाँ पर खाइ पी नहि छियै ओढ़ै पहिरै नहि खाइ छियै पीनै- किया ई सब जे ओढ़बै सोना पहिरबै? चांदी किनै छियै अहाँ पहिरै छियै अहाँके तखन पाइ होय आ 5000 रुपया देला नहि जरूरी है बहू के नहि दै छियै पेन्है लए, अहाँ नहि धोती कुर्ता हम तऽ पेन्है दै छियै तऽ कमा के दै छियै। दै छियै कमा के, हैं? हमरो कमाले हम अहाँसँ पैसा मांगै हम अहाँसँ पैसा मांगै छी पैसा मांगै छी, अहाँ सब लेने छी, लेने कर्जा नहि मांगै छी लेने नहि रही हे, कर्जा, लेने- हम अहाँ कहिया लेने लऽ पैसा गेलियै तऽ बड़ नीक, झूठ हम बाजै छी। रखने छी, कथी झूठ दू साल भऽ गेलै पैसा दू साल भऽ गेलै। के अपना हैं? अहाँके सब तऽ ओढ़ै ब्लॉक पेढ़ै में कोइ सब जे नहि देलक, 10,000 के से चीज रखने आ रखने 5,000 दू रही। महीना आ अलग है से कोइ नहि जानलक, आ अलग है, पैसा है, हैं? चुपचाप ना, अभी नहि देब, एके झगड़ा करब तऽ नहि देब, की करब से पहिले की कहू। करब की अभी करब बहुत कुछ झगड़ा करब नहि करब करब तऽ देबो तऽ हो तऽ कथी करब से पहिले कहू। हैं? नहि कथी देब, करब? हाँ, नहि देब, 10 की गो करब? समाज के बैठा देब हाँ, दूरा पर 10 गो समाज आ के तब खपड़ी थू-थू से करब। चैन तोड़ देबै, ओहि ओ, समाज के खपड़ी से चैन तोड़ समाज देबै, से- बुझलियै? ए, हाँ, अरे समाज- मशीन जकाँ चीर देबै, समाज हाँ, के आनंद में आओ, समाज तऽ मुँह के समाज नाथि जायत, ए, बुझलियै? बजै देत। कहू, अहूँ के नाथि देबै, हाँ, समाजो नाथि के दिअ, नाथि नाथि। देबै, दुनू बेसी के लगल, नाथि में पैसा बड़द मत दिअ, के नाथै पैसा। छै, भैंसी के नाथै छै तेनाही। ओ, पैसा बड़कल्ला लै छै। पहाड़ वाली, पैसा सबसे बड़का कल्ला, अथी भऽ अहाँ से कल्ला वीर पहाड़ बलबल के भऽ गेलै जे रास्ता पर लड़ै सबके छियै। नाथि दै हन। औरत से लड़ै छियै। बेसी काज हैं? भऽ गेल हन सबके सबके सवाल फंसा देब आ कहब जे एना एना हमरा रास्ता सब पर गौवा रोकबै। बुझे है जे केहन है चुगली काकी अहूँ के पाइ जोड़ै ठकि ले है अहूँ के आ दै बेरे जोड़ै मांगला अहूँ से झगड़ा करे है नहि देब, की करब? नहीं देब देब, देखो की हम काल्हि करब? 10 गोरा के लगाबै छी घर पर ये मंगला बाबा जी हाँ हमरा कहै छी चाची हाँ केम्हर चलल जाइ छी जाइ छै गामे तरफ कतऽ जेबै कऽ आउ ने बैसू ने देखै छै गेम खेलै छियै मोबाइल में ए कहली कनि हमरा माँके नंबर धरा दियौ ने एकल बतियाए के छै माय से बात करबै हाँ। आ कनि जल्दी करब तऽ कनि हमरा ठीक। जाइ की होय टोला ठीक। नंबर बाजू ने ला डायल करू देखै छै नया फोन ले लिए हँ 34,000 में 34,000 हाँ बतियाओ जल्दी बतिया के दिअ हेलो माँ छै गोर लगै छियै गे महीष बियालै कि नहि आ ए खीरसा लऽ के बाबूके पठा देथिन देखी आ बाबूके ठेहुनामे दर्द हुअ लगलै जल्दी करू ना खाली हाल आगे समाचार मौस- पूछि लियौ रुकू ना आ मौसी के जे 400 रुपया सूद पर देने रहिए से कहै छै नहीं ओकरा ओ हमरा लेट भऽ रहल है कहियो ना हाल समाचार पूछि के खाली काटि दियौ ना हाँ रुकू ना हाँ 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 तऽ कहीं हमरा कहिया ही देबा ला हमरा जरूरी छी यै आ दीदी फोन करै छौ माय के लेट भऽ रहल दीदी आ जीजा के बारे में बाद में बतेब रुकू ना रुकू ना आ ओ हाँ एक दिन रहै दीदी फोन केले बम्बई से कहलकै लाली गे केहन छै तऽ कहली ठीके छी सुनू ने कनी हमरा जाय के होय टोला आ- लेट भऽ रहल है कनि देर रुकू काटू ना बाद में बतिया आ, ले कई होली में हाँ जीजो राई गप केले होली में है, आबै जाता राखू ना। रुकू ना कनि देर राखू ना। कनि देर रुकू ना है। हाँ पूरा खिस्सा प्यानी ए के बुआ ये बतिया कनि बतिया दे ना कनि बतिया दे ले बुआ ये ये हमरा जाय के लेट होय है त मोबाइल ए अथी बड़ा करते मोबाइले वाला बनै तऽ छै मोबाइल नहि वाला कहै ज्यादा छी। शौख लगे तऽ केले खरीद लै छी हैं तऽ किनबे करबै कि नहि किनबै किनबे करबै नहि कि कहै छी बड़ा मोबाइल वाला कहीं देर बात करे ले हाल समाचार पूछे तऽ बकरी भी एले महींस भी एले पूरा खानदाने के बात करे लागे तऽ बतिया ले की भऽ गेल नहि आँय? कहै छी ला, हमरा मोबाइल पास वाला टाइम बनै है। छी, हाँ हमरा नहि मोबाइल होतै की तऽ रही तऽ आँय? हमर मोबाइले से बात करती मोबाइले से बात एकटा करती। उपाय नहि है आ, ओ यहाँ काहे कहिया मोबाइल तऽ खरीदै काल्हि छियै हमरो होतै तऽ हमरो बुझली होतै ओनाहिते ललचाले रह मोबाइल ले। ललचाइले रह बड़ा अहाँ जानै छियै कि हमर दिन सब दिन एके रंग के रहतै तब नहि की? कहै छी शौख लगे तऽ किया नहि एकटा खरीद लै छी मोबाइल किया नहि कहै छै बुढ़वा घरवला के खरीद देत कन नहि कहै छी जाउ हमरा अंगना से जाउ नहि आब हमरा अंगना में हम हम अयली हन अपना मोन से बजेली हन तब एली हन। बजैली है अहाँ अंगना में हम कथी करी कोनो जरूरी नहीं छै एहन एहन आदमी के आबऽ के बड़का मोबाइल वाला पर छै धन कहाँ कनी के देली मोबाइल बात करे ले हाल समाचार पूछे तऽ पूरा नहि खिस्सा कहै प्यानी घर के बतियाए लगे अयला हमरा अंगना में कहियो तऽ झाड़ुए से मारबो नहि कहै छी देखियौ तऽ एकटा मोबाइल लगी हमरा केना लीलो कऽ देलक ई बूढ़ पोता बुढ़बा जे लै कराबे से बुढ़बा कराबे मोबाइल हमरा कीन देने रहती हम देखा देखा के हम टहल टहल के रोड पर गप करबै आब तऽ किनाइए के अभी आब नहीं रुक चुकऽ वाला धियो पुता से बाप रे एना हो घंटी काका सुन हाँ ओना तऽ हम तोरे ओतऽ जाइ छलियै हमरा एहिठाम हाँ की बात रे और तोहर कनिया जे है हाँ हमरा बेटा के कहलकै कि 5,000 है कतौ जोगाड़ कऽ के रखने छी तऽ कनि दिअ ने काम है अब बता बता हमरा बेटा से मांगे के छलै तऽ हमरा से मांगी हमर कनिया हाँ हो हमरा कहलक तऽ हमरा आश्चर्य लगल कि घंटी काका तऽ मांगे के रहिते तऽ घंटी काका हमरा कहिते तऽ तोरा के कहलको तऽ ओकर कनिया हमरा से मांगे छल रे हँ तोरा बेटा के चिन्ह में गलती भेल हेतौ बुझली ना हमर बेटा जरा हे, चिन्हबे नहि करे है हमर कनिया किया पाइ मांगतू से कह तऽ अब से हम की जाने कि किया मांगे है ओहि पर हम कहबो कहलियै की कहलको मतलब कथी लेतै की जरूरी है तऽ कहलकै नहि सीधे कहलकै कि पैसा दै लए आ हमरा बेटाके तऽ पैसा है नहि तऽ देतै कहाँ से वएह हमरा कहलकै वएह दुआरे हम जाइ छलियै तोरा ओतऽ कि की काम है केना की से तू ने बुझबह की काम है रे बौआ हमरा तऽ एखनो विश्वास नहि होइए जे हमर कनिया अङ्गनासँ पैर निकालि कऽ दोसरके अङ्गनामे नहि जाइ छै हँ। आ तोरा बेटासँ 5000 ऐ जब तू रहैत होबा तऽ अङ्गनामे रहैत होता ओ तऽ हम हमेशा घूमैत रहे हम तऽ हरदम देखैत रहै छियै ओहि टोला ओहि टोला जाइत रहे हँ आ हमर अच्छा, कन्या रह। तब की आ हमर बेटा तऽ बढ़िआँ से तोरा कन्या के रे, चिन्हे है सार बूढ़ भऽ गेलहुँ हम बुझली ना आ लगैया चश्माके जरूरी तोरा छौ हमर कनिया भने बूढ़ारीमे हम बियाह केलहुँ लेकिन हमर कनिया एकदम सैतल चपोतल एकदमसँ आयरन कयल छै ए बुझलिही ना? नी पर पोता सैतल है तोरा आँखि पर तऽ पट्टी बना चश्मा है ना बुझा देखेबे नहि करे तोरा मतलब हम झूठ बजै छियै हमर बेटा झूठ बाजै है बुझल वएह दुआरे काम है तऽ हमरा कह हम देबऽ पैसा हे, तोरा से हम किया पाइ लेब रे हे तोरा से हम पाइ किया लेब आँय? आ, ई कहिए के बेकार तऽ किया मंगल का तोर घरवाली तोरा मालूम होता ना अपना घरवाली के दोषे नहीं देता हमरा चढ़े हन अच्छा जो तऽ हम तऽ जेबे करै छी वएह दू रास्ता में लाभ जाइ छी दोसर काम से हमर हमर कनिया पाइ किया मंगलकै आँय? हमरा तऽ किछु गड़बड़ बुझाइया की कहै छलै नहि कहै छलै बुझि लै छियै सब तऽ नहिए होइ छै लेकिन तैयो चलि जाइ छी की कहै छी हँ ई कथी जोड़ी लऽ कऽ करबै ना ई ओझरा गेल छलैया तऽ राखै छी राखै छियै हँ। बैसल छै बैसै छी बाप रे समाद दै छियै तऽ 2 दिन बाद अबै छथिन की अरे तऽ की कहै छै अङ्गनामे कते काम रहै छै से देखै छियै से पहिले कहू ने आ काम सब छोड़ि कऽ भागि जेबै तऽ हमरो ई केहन छथिन से नहि देखै छियै आ धियो पुताके फेर इसकुल ट्यूशन रहै छै तऽ की करियै सबटा तऽ असगरे करऽ पड़ै छै कि नहि तऽ जाइ छलियै रोड दने एखनो नहि अयती तऽ याद एलै तऽ कहलियै जे जाइ छियै कनि एही बाटे जाइ छी तऽ कनि भेँट कऽ लै छी जल्दी से की कहै छी कनि जल्दी से पर कहू पैसा ने लगबै छथिन हँ लगबै छियै तऽ हिनका पलमे तऽ एनी टाइम रहै छै पाइ कहलियै की की? जे हमरा 15-17 हजार रुपैआ देत की करबै पैसा लऽ कोनो काज छै हमरा घर बनेबै ना कोनो दोसर काज छै तऽ की काज छै से काज कहब ने काज भऽ जेतै तऽ हिनका हम कहबनि कि देनी लेनी हिनका से करबै तऽ हिनका से कोनो बात हम से तऽ छिपाइ नहि कहबै लेकिन कहब ने आ काकाके नहि कहलियै हन आँय? काकाके न एखन ओकरा नहि कहलियै तऽ हमरा पाइ दऽ दिअ आ की कहै छै काम भऽ जेतै तऽ हम पाइयो लौटा देब अहाँके कहियो देब कि की केलियै देखियौ पैसा तऽ हम सूद पर लगाबै छी बुझलियै लेकिन ई छै जे आइ भने दऽ देबै तऽ काका कहथिन जे हमरासँ पुछली से बात छै एहन आँय? कोनो बात नहि छै एहन बात नहि छै किया तऽ आइ काल्हिके युग एहनो होइ छै अहू लए लोक लड़ै अहाँ नहि छै, कहबै बुझलियै? अहाँके हम लै छी पाइ हम देब पाइ तऽ अहाँ दऽ देबै सएह ने किया तऽ देखियौ हमरो ऊपर ने गार्जियन छै जे हमरा पाइ कमा कऽ दै छै से हमरोसँ ने पूछता जे ई तऽ पैसा की केलियै एक दू पैसाके तऽ बात नहि छै 2000 के जे हम छिपा लेबै नैहरा ससुरा कऽ कऽ नहि ई 17-18 हजार रुपैआके कतहु महत्व छै कि नहि से पहिले कहू नहि आ जे हमरा देतै ओ तऽ हिसाब मांगतै जे ई पाइ की केलियै तऽ की कहबै ताहिमे तऽ हमहूँ फँसब तऽ अहूँके जे होत से हेबे करत हमरा तऽ अपने तऽ दशा दिअ से ने। पहिले कहू तऽ पैसा छै हम देब एगोरा नेनहे छलै बुझलियै तऽ उएह ओ बड़की चाची नहि अछि तऽ उएह नेने छलखिन तऽ हुनकर बेटा पठेलकै हन तऽ कहलखिन हँ जे ठीक छै हम की कहै छै कनिया देब पैसा आयब फोन केने रहथिन पैसोके तऽ बुझै छियै रस्ता पेरा चलत लोक बुझि तऽ जते पैसा लऽ कऽ जाइ छै तऽ देखै छी ने छोर कते होइ छै तऽ ताहि दुआरे से पैसा पे लऽ कऽ जाइ छियै हाथ पैर नेने धऽ लेलियै हन जे की कहै छै कोइ नहि बुझत बुझलियै तऽ हम किया नहि गेलहुँ जे अहाँ हमरासँ पैसे मङ्गबै हमरा तऽ से नहि बुझल एखन नहि दैती लऽ कऽ एहि लेल तऽ समाद देने बुझलियै आ गाँव घरके लोकके देखते छियै आ घरोके लोक सब जरैत रहै छै बुझलियै ककरो कोइ नीक देखऽ चाहै तऽ छै देत ने कहीं बुढ़बा आतै तऽ हमर ने काजो होय तऽ हिनकर पाइ पाइयो रखले रहै छै गिनल छी ने गिनल पैसा छै बुझलियै ठीक अहाँ 17,000 कहने छलियै ने ओतेक अछि एहिमे ओ बुढ़िया 1000 रुपैआ राखि लेलखिन 18,000 छलै काम भऽ जेतै तऽ हिनका हम कहि देबनि हँ कि तऽ हे जहिना लेली हन तहिना हमरा दऽ देब बुझलियै आ ई नहि कहब जे बादमे झगड़ा लड़ाइ नहि हमर मर्द बुझाए नहि अहाँके मर्द बुझाए ठीक छै ठीक ई औरत औरत के बात रहतै आब दीदी फेर की हँ तऽ आयब हम ठीक। बुझलियै ठीक हमरो अङ्गनामे काज अछि। पाइ लऽ लेलियै चुपे चाप हम मोबाइल लऽ लै छी मोबाइल लेलाके बाद तऽ बुढ़बाके पतो चलि जेतै तऽ बुढ़बाके हम कहुना कऽ के मना लेब कहीं देर देली मोबाइल पर बात करे आ जेना 1 घंटा से बच्चे काका हाँ तोरे हम खोजै छलियै हमरा की बुआ रौ कहलिया जे तोरा कनिया के मोबाइल चलाबे के शौक है बड़का मोबाइल ले के शौक है तऽ किया ने एकटा मोबाइल खरीद दै छा आँय हम रास्ता से जाइ छली तोर कनिया बजा लेलक कि कनि बौआ कनि माय से बात करबै आ कनिक देर की आधा घंटा तक बतियाए लगल आ मोबाइल मांगै छै तऽ हमरे से झगड़ा करे लागल बता तऽ एहनो कहीं शौक लगतै आ दोसर बात चुगली से जे रुपैआ लै छह कर्जा तऽ किया ने ओकर पैसा दै छह दुनिया के गारि दै छला बात कहै छला है दिमाग तिमाग खराब छौ तोरा। हमर दिमाग है तोहर दिमाग, लेत बेरिया में कोई नहीं जाने है, दैत बेरिया में पूरा दुनिया जाने है। आँय? है, दैत बेरिया में कोई हम नहीं किया जाने। पाइ लेबै? हमरा ए। पाइ के कमी अछि? ओनाहिते चुगली हमरा कुछ रास्ता में घेर के कहै छलै घंटी काका के ई करबे ऊ करबे ऊ करबे, खूब गारि दै छलै हन हन के जे हमर रुपैआ जेना होतै ने हमर रुपैआ दऽ दी। मतलब ओ हमर नाम कल हम पाइ लेलियै? हाँ, आब तू लेलहा कि तोहर बहू लेलका आब के देख गेलै, लेकिन कल तोरे नाम कहै छलै। रे तोरा सुनऽ में कोनो धोखा भेल हेतौ। तोरा नहि तऽ हमर कान बही रे कि हम बूढ़ भऽ गेली हन। हाँ अरे पाइके जरूरी होइ छै तऽ हमरासँ तऽ लोक दोसर लऽ जाइए, आँय, आ हम किया ओकरा, आ तहूमे चुगलीसँ? हाँ चुगली से बुझलह। हमरा तऽ कहै के छल, हम कहि देलियै, बाकी अपन तू जान। आ ओकरा मोबाइल खरीद दह, मोबाइल के बड़ा शौख लागल रहे। मोबाइल मोबाइल कीन दहक, मोबाइल कीन दहक। है की करते मोबाइल लऽ कऽ? और ओकरा शौख है वीडियो कॉल पर माय से बात करब, बाप से बात करब, बहन बाप। से बात करब, बहिनोई से बात करब, से शौख लागल है। ओकरा छोटका नहि, ओ 25-30 हजार वाला मोबाइल हाँ, ओकरा एहन चाही। मोबाइल लेता, एहन स्क्रीन टच एना ना करते एना रे ना। बौआ, एहन मोबाइल लऽ कऽ की करतै? घर में रहऽ वाली महिला के एहन मोबाइल के कोन काज है? शौख है, शौख के लिए लोग कुछो कऽ दे। ये आब शौख शौख एकर के खरीदऽ। लेल जे छै ने किछु कऽ लेब। तब की शौखो से बढ़ के कुछो है दुनिया में? कथी लऽ के एला, कथी लऽ के जेबा? एगो शौख है, शौख पूरा करे तो हाँ, छोड़ी। मोबाइल लऽ लेतै ने तऽ गंगा स्नान कऽ जाके लेतै। मोबाइल किन दह, चुगली के पैसा पठा दह जे हम कहि देलियै हन तोरा, फेर बाद चुगली में के हमरा लेने कहि रहबै तखन ने पठा दे। देबै। नहि लेने छह तू, आँय? चुगली के पाइ छौड़ा तऽ हमरा बड़का झटका देलक हँ। चुगली के पाइ हम किया लेबै? रो बाप रो बाप, हमरा तऽ मोनमे आब केना दन केना दन होइए। की करियै, बाजारो जेबाक छै। अच्छा, बाजारसँ घुमि कऽ अबै छी, तकरा बाद पता करै छी। तऽ ई 17,000 आ मोबाइल होइ छै 17,000मे? आइ भेटलै तऽ हम देखो से हाँ अइया मिल गेलियै। हम तऽ एते गोसाय जाइ छलियै, आइ मिल गेलियै रास्ते में। कथी लए की आब करियै ई ने बताउ, छथिन हमरा आ पर? पैसा तगेदा रास्ता पर टोकि दै छै अहाँके, हमरा नीक नहि लगै। रास्ता पर किया टोकै छी? टोकथिन तऽ हमर कहबनि जतरा नहि से खराब भऽ कहब। जायत। हाँ। आँय? जतरा खराब, पैसा नहि है, सुइद पर लगबै छै पाइ तखन होइ है। कतऽ लगेलियै हमरा सुइ पर दै बेर में पैसा? कोई पाइ नहि है। अरे अभी हमरा एते दिक्कत छै पैसा के जे की कहून, कतऽ लगेलियै सूद पर रुपैआ हम? ई बताउ। हाँ। घंटी काका छै आ घंटी काका के परिवार के यानी घर वाली के जहाँ 17,000 टाका देलियै। अच्छा। कहाँ से देलियै? कहाँ से देलियै? आँय? अरे ओकरा हम देबे नहि केलियै हन। झूठ कैला किया एहन बात कह देल? कान फुकि देलकै हिनका जे धारने छै तऽ जाइ छियै कहै लए, लड़बै खूब कऽ। कहावत में आँय? है कि अहाँ के लोक नाम जे रखलक हन चुगली काकी, हाँ। ठीके रखलक हन। देखथुन हे, हम दोसर नहि छी। आ हमहूँ बुझलखिन? तेसर नहि छी। तेसर नहि छी तऽ जे अहाँ दिक्कत लगैयौ होतै से सूद झूठ पर, झूठ फूस लेकिन नहि हम बाजल पाइ मांगी करौथ, तऽ अहाँ बुझलखिन? पाइ नहि है। हम पाइ नहि नहि लगेली है। हन सूद पर पैसा। झूठ फूस नहि बाजौथ, बुझलखिन? आ हमरा नहि भेल। हम महीना अथी एक महीना के डेट लेने छियनि, जखन होइ छै तखन हिनकर पैसा देबनि। मतलब अभी पाइ हमरा नहि पास देलियैन नहि ओकरा? छै तऽ कहाँ से ओकरा दियौ? परिवार के अहाँ पाइ नहि देलियै हन? नहि, पूछथिन तऽ कतऽ पैसा देलियै हन? अगर पूछथिन प्रूफ भऽ गेल तब की करब अहाँके? हँ, अगर नहि प्रूफ हेतै तब से बुझि लिअ। प्रूफ नहि हेतै, बहुत खोपड़ी से चैन तोड़ देबनि। अहाँके की करब? ना कथी करथिन ई? अहाँ कथी की करब? करथिन? हाँ, कथी करथिन से कहत ना पहिले, की अहाँके करथिन? हाँ? नचनी नाच नचा देब हाँ, हम। नचनी नाच सोचि हमरा लिअ। नहि नचायल होइया घिरनी पर, हमहूँ बहू के नचा देबनि नचनी नाच। सोचि भाषण लिअ, करै छथि हमरा खाली, हम हाँ? छियै वएह आदमी। आ देबे के लेल तऽ अपन हमरो कमा नाम देबै। है बोरा। हिनका किया बुझलियै? के बोरा फटै छनि, आ हाँ? पैसा लेबै बोरा में भरि पैसा के। लेबै बोरा में भरि के लऽ लेब, बुझलियै? भरि के से उठा बुझि के लिअ। लऽ लेब, भरि ई लेब जे बोरा कहबै- में। फेर मुँह सवार के बाजल फेर मुँह करू, सवार के से बाजू, कहै कथी लड़ मुँह करू। सवार के, उंगली चकल करू, से हमरा कहै बेर छियनि। में जे से पैसा हमरा नहि बेर है, में पैसा पैसा नहि नहि। छै, नहि छै सूद पैसा। लगबै हिनकर पाइ नहि होय। देबनि, हिनकर नहि देबनि, बुझलखिन आब? ओ हमर पचा लेबै। हाँ, पचा हमर लेबै। पचा हाँ, लेबै। नहि देबै तऽ ई आब। घड़ी तऽ हाँ, हम हाँ, देलियै हन सब पैसा, दशा की हम कऽ करथिन? देब, सब सब दशा दशा। करबै हिनका पुते, दशा कयल होइ छै। बाप रे बाप, पैसा बिना दऽ दै पूछने छियै जे- लऽ कऽ, जेना ए, कथी ए, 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 रुक। कथी भेल? अगला टेस्ट में बोलै छथि, हे, हे, रे रहै छथि हमरा रस्ता पेरा। एकटा बात कह। कथी भऽ लगल? पाइ के बेसी घमंड छ। हिनका आँय? घमंड छनि फेर आँय? भाषण नहि पाइ के बेसी घमंड छ। कहै छै आँय? जे धन धन पुत के एते घमंड होइ छै तां एकटा घर नहि बान्हल भेलन हन। फेर मुँह ए, सम्हारि कऽ बाजल करू, घर तऽ हम तेहन बनेबै ने देखथिन, हाँ। जे देखबहक ने तऽ पाछा से हवा निकलि ना, जेतह, किया बुझल हिनका ना? हवा निकलै छनि? आँय? हिनका हवा हवा निकलि निकलै छनि जेतह। पाछा से? ए, निकलै तो छनि हमरा ताहि दुआरे। हमरा मुँह सम्हारि कऽ कनिया बाजल के करू, से कहि दै छियै, हमरा हिनका कनिया के तू पाइ घरवाली के देलक हँ? पाछा से हवा निकलतनि। हमरा कनिया के पाइ देलक हँ? हँ, देलियै हन, मांगलकै हन तऽ देलियै हन लऽ कऽ। से आँय, 17,000 रुपैआ देलियै हन। 17,000? हँ, मांगलकै हन हम सुनत। हाँ। हमरा की कहै छै, बड़की चाची यहाँ पैसा छलै हन तऽ उएह हमरा देलकै हन, तऽ ओहि दिन समाज पठेने रहन, बुझलखिन? तऽ पहिले तो- अपना नहि, घरके सुन- नहि सम्हार, सुनत, पहिले नहि। अपना घरके नहि सम्हारथिन। लड़ती आ दोस्त संगे तो लड़ती देलह किया? तऽ हमरा से किया घर के मांगलक हन? गार्जियन हम तऽ तऽ हमरा से सुनत ना, पूछला हम पुछलियै हन आँय? जे काका के छै मालूम तऽ हमरा कहलखिन हँ छै तऽ तो- मालूम हे, कहलखिन, सुनऽ ना। पोसा जाके पूछा दै छै ना तो हमरा से पूछला लेकिन एको बेर हिनका आँय? से पुछलियै, पाइ लेकिन दऽ दऽ कऽ हिनका सभक हम मौगी के बिगाड़ै छ हम किया बिगाड़बै? ई सबके बिगाड़ै मौगी छथिन, के सब मौगी के। बेसी हम किया घमंड भऽ गेला पाइ के सब चौराहा पर सब आँय? मौगी के पखान के ने फिर तऽ लऽ लिहऽ, करै छथिन। लऽ लिहऽ ने पाइ। लेबे करबै, आँय? ठोठरी दाबि देबा पैसा देब। ठोठरी दाबि कऽ लेबा पैसा आँय? आराम लऽ से लिहऽ ना चीर देबा। आँय? करो बेसी बाप तऽ। रे बाप ना दू खा नमरी से बुढ़वा। पाइ कमाइया आँय? आँय? दू आ नमरी सबके तऽ मौगी तोहर के बाप छौ, दू नमरी तऽ तोहर बाप आँय? छौ देखै नै छी दू नमरी हमर हाँ, मौगी छै दू नमरी आँय? तोहर बाप हे, छौ जे बड़का मोबाइल लेतौ आ हमर कनखी मौगी मारतौ हे मोबाइल पर। हमर मौगी चौको लाइन चौराहा में जाइ छै गोतिये तो छोड़ा आँय? मर्दावा सब, काल्हि के तोरा मोबाइल नमरी पर कमा कमा हे के देतौ लऽ। मोबाइल पर हम जे सब नहि मर्दवा बतियाइ से छियै, फुसुर बुझलिही फुसुर ना? बात कर तोरा तोरा कहला पाइ के अपना कोन कमी मर्दवा हेतौ से गे बतियाइ छियै, पाइ के हमरा कोन कमी हेतौ गे, रौनी जाहि राजा मनसा के बुढ़बा कभी तऽ सएह पाइ खसुआ पठा सरदुआ पर देतौ फुट्टा आँय? तोहर बौ बतिया छौ तोहर बेटी बतिया छौ, कहलकै तोहर जे सब कुल खानदान बतिया छौ ने देखै छी निर्लज आँखि तकबे तऽ दुनू आँखि में उड़ी भरि गे, कहाँ करतन सरद तोरा देख कऽ तऽ- गे तोरा देख कऽ तऽ कुकुरो ने तकतौ तोरा देख कऽ तोरा देख कऽ कुकुरो ने तकतौ पाइ बचै छथिन घर बर्बाद करै छथिन भागला कि नहि भागला हाँ हाँ तोरा तोरा चटलियो हाँ तोरा चटलियो हाँ हे, तोरा चटलियो हाँ चश्मा खोल लेबो अखने सरा दुआ कहाँ करे कथी तोरा बुझाइ छौ भर तोरा की बुझाइ छौ रे रे तोरा की बुझाइ छौ रे सरा दुआ तोरा की बुझाइ छौ कथी बोल लकवा वाला तोरा की बुझाइ छौ तोरा की बुझाइ छौ तोरा बुझाइ छौ की पाइ छौ गे बेसी पाइ छौ हाँ बेसी पाइ छौ लकवा वाला तोरा छौ नमरी तोरा छौ नमरी सारा धुआ तोरा हाँ छोड़ बा कत छोड़ मोर की बा छोड़ देबो तोरा छोड़। छोड़ देबो रे लकवा वाला कहि छोड़ देबो कथी बुझै छौ जाइ छौ कहै ला गाम में सबके जो। बुझली ना सारा धुआ जो कहि पट्टा पट्टी झोपड़ी पकड़ के आइ जो लऽ कऽ जाइ सारा धुआ खा के हमरा साथी करबे रे हम तोरा उहार करवा दै छौ देख तू बोल पाइ लेता पाइ लऽ लिहऽ ना, पाइ। के खक्सिया ही उड़ल उखाड़ि कऽ लऽ लिहऽ जो ई हाँ और सब बढ़िया हनायल जाइ छै की अरे की कही उ तऽ मिल गेल की कहै छै ई चुगली काकी की भेलै अरे पाइ रखने है हमर 2 साल भऽ गेलै एक दिन तोरो रखने है? हाँ एक दिन टोकले कहलकै नहीं है पाइ बहुते बात कहलिए हाँ, नहीं है नहीं है दऽ देब दऽ देब दऽ देब लेकिन एहि बीच में घंटी काका के परिवार के यानी घरवाली के हाँ। 17,000 रुपया दऽ एलै ओ सुइद लगा नहीं पर। लगबे तोहर रखने आ है, हमरा हमर आश्चर्य रखने लगै। तो झुलबे है आप बताओ कि ठीक है ओहि ला कहलिए तऽ हमरे मतलब क्या उल्टा सीधा खूब बदल तब तो तोरा पता है सूद पर पैसा लगबे है वएह ने हमरो पता लगल कि जे दे बेर में जे है से ले बेर में कोई नहीं जाना दे बेर में सब जाना हाँ कितनो हल्ला कर ले उ कहलकै नहीं देब नहीं देब नहीं देब आब की आ दूरा घंटी पटी काका के बके देलकै हाँ हाँ बाहर चलू भजदा घंटी काका पता है कि नहीं अब से हमरा उ नहीं पता है लेकिन पता लग तो होबे कर दे महाभारत देखा की। लेकिन हमरा नहीं देब हम की करिए हम नहि हेतौ तोरा आँय सबटा ई हमर मौगिया करेलक हँ आँय 17,000 रुपैआ कोन जरूरी छलै एकरासँ लैके आँय, जा की भेल की भेल आँय हे आब इएह आब इएह लिखल छ ने आँय भेल नहि की हाथ पैर तोड़ बाबा के है खियौ तऽ केकरासँ पाइ नेने छलक केकरासँ है केकरासँ पाइ की लेलक? भेलै पाइ चुगली मौगीसँ पाइ नेने छलक हाँ हूँ? हाँ नेने छी की नहि देलहक पाइ ना उठा उठा कऽ मारलक हमरा बजार बजार कऽ मारलक अहाँके? हाँ हमरा बजार कऽ मारलक हमरा बजार कऽ नीक केला ओ। इज्जत प्रतिष्ठा ई सब चलि गेल हमर उठा उठा बजरलक हन अहाँके हाँ। ओहि धोचिया के 17,000 रुपया नेने छियै ने 17 गो पैसा नहि देबै अहाँ चलू ओही पैसा से हमरा मोबाइल कीन दिअ अहाँके मारलक हन ने ओहि दंड में ओ 17,000 रुपया ओकरा नहि लौटबै एको चवन्नी नहि लौटबै तोरा मोबाइल चाही ने हाँ कते पाइ नेने छी 17,000 17,000 हाँ। कै महीना भऽ गेलौ हाँ कते महीना भऽ गेलौ इहे महीना लागी वाला छै महीना लागऽ वाला हाँ। छै चल तोरा दै छियौ पाइ हम आ चल मोबाइल लिहा कहिया हम पाइ जनिते नहि कागज पर लिखेने छौ ए नहि ना ओही ना कहली कि बुढ़बा के नहीं कहब हाँ। अहाँ दिया हाँ। जे बुढ़बा के नहीं कहब हम आके चोरा के लै छियै चोरा के दऽ चल ओकर सबटा गर्मी निकालि दै हाँ, छी चल हमरा से हाँ। के मारले हतो कनि पानि ललिया गरम कऽ कऽ- 17,000 कनि देखियौ पानि गरम कऽ भगवान कऽ दै सेकतै छथिन तऽ हमरा। छप्पर फाड़ के चलू चलू कनि पानि गरम